तोरी भलाके बाप रे बाप, एते एते देर भए गेलै। की करी आब, घरमे हेतै कि नहि हेतै, ई बात हमरा दिमागसँ हमरा एकदमसँ उतरल जाइ छल। ई तऽ रातिमे हमरा एकदम सपनामे देखेलक, तऽ हमरा ई बात व्यवस्था थाह भेल जे मूर्ति आब कहिया बनेतै, की करतै मूर्तिके, की बात, बनेने छै कि नहि बनेने छै। जा रहल छी। दाइ गे, केकरो नहि देखै छियै घरमे, कोइ के छै कि नहि छै? गे दाइ। बाबू। हँ, अरे बाप रे। आबो ना। अच्छा। ऊपरे आबो न, ऊपरे एते बैठियो। अच्छा, ठीक है, ला जे दाइ। देखी, एकदम समय एकदम चेंज भऽ गेलै। बैठ जाउ। धूप के समय छलै ने। हां, बड रौद छै बाबू। आ विशेष हमरा तऽ काम तऽ बुझिते छी तो कते काम गोर छै। लागै छै। जीवित रह, जीवित रह, जय भगवान। और सब समाचार ठीक छौ ना? हां, ठीक छै। अरे बाप, तोरा मालूम नहि छौ हमरा को पल के फुर्सत नहि, एहि गाम ओहि गाम, ई काम ओ काम, दुनिया भरि के कामे काम छै। से तऽ हमरा बुझल छै। हाँ, लेकिन- माय केना छै बाबू? हाँ, बहुत नीक, बहुत आनंद। अब आब बुढ़िया सब हमरा पढ़ेलकै जे चा हमर नाति के जे कबुला पाती केने छियै से कार्यक्रम स्टार्ट भेलै कि मूर्ति उर्ति के कार्यक्रम कऽ रहल छी कि नहि कऽ रहल छी, ओकरा जाके कहल ए, जा। बाबू, जन्माष्टमी के जे अथी करने रहे कोबला। हाँ। माय। हाँ। कथी कहियो। हे ले, ई पान पत्ता छै, ई धिया पुता बिस्कुट उस्कुट छै। सोचै छियै सब साल बनबै लए, बुझला बाबू? हाँ। जे बनाबितियै, लेकिन ई की करियै, जमाइयो तऽ आब उहे नहि ने छ जे बनेबै। आ माइक मांगै छियै पैसा तऽ माइ कहै छै हमरा लग नहि यऽ, जहिया तो तोहर घरवला जहिया ठीक हेतौ तहिया बनेतै। आब कहिया ओ ठीक हेतै, कहिया काम करतै, सेहे ने जानि सकै छियै की। हे भगवान, हम तऽ तोरा नीके बात कहि के लेने छियै, कोनो समधिन कम्हर छै से? माय। भैया के हाँ। मूर्ति के ठठी ठाठलको के ठाठली के नहि? बाबू, तोरा तऽ कहै छियौ, कुछो नहि भेल छै। पैसा देतै तब ने होतै। हे भगवान, दुनिया में तो हम तो जतऽ ततऽ मूर्ति में माटि लग के मुड़ी कान सब चीज फिट भऽ गेलै, एकटा कोनो कुछो नहि भेल छै। माय कतऽ गेलै? बुढ़ियो केना गेली? हाँ, कथी कहै छै? कखनी अलै? कखनी अल? एलै, अखनी एलै। नमस्कार, नमस्कार। अलुआ के नमस्कार, छड़की उठैया। आओ ना, आओ आब ना। दही ने भरि झोरा, दही ने कसि कऽ आब लए कऽ जेतै। कथी लागै छै तऽ नहि कुछो लागै छै। बढ़न जे रोडमे टटाइ छलै। हाँ हाँ, ई बढ़न जे लाबै छै, 100 रुपैआमे मुट्ठी दै छै, से अहाँके बेटीके ई उठा कऽ रोजमे से नहि राखै लए, छहरिमे कऽ टटिया कऽ हटिया कऽ एकरा कट कट जाइ छै समझाबै बढ़े। उसका चुप न जे बाबू। 5 लाख रुपया जगह टनटनी गिन के देने छै, आब दैते रहबै आ इतना तक किए करलो गेलियै? हमरा खाय के उपाय नहि छै। खाना ढुकल रहै छै घरमे, आयल दाइ गे, आब झोरा भरि दे। माय। टहल कऽ चलि माय जा। गे, ये माय, बाबू कथी कहै छथिन, सुनू न। हाँ, की कहै छै? कथी कहै छै बाबू, कोन न तू अपनेसँ। हम अपने तऽ कहबै। हम अपन नाति के जे कबुला केने रहियै जे हे भगवान, हमरा नीके सुखे नाति रहतै, नीके सुखे भऽ जेतै तऽ हम तोरा हम आराधना करबह, तोरा आराध आराधमे सब चीज करबह। संसारमे सगरे ठठरी उठरी बान्हि देलकै करखनिया सब, कला कलाकार सब, ई सब, अहाँ सब, ई सब के केना बात छै? कथी केना बात छै? हम सकबै तब ने हम ठठबी ठाठबै, जलम मठबी, कृष्णा आ दुर्गा महारानीके ठड़ा करबै। एहिमे सकैके कोन बात छै? कोन ए, पैसा ठीक छै? छै बाबू। एहिमे बिन पैसेके भए जेतै। सुनू, से बात अहाँ एलियै ने चढ़बै बढ़बै एकटा बेटीके सनकाबै लए। सनकाबै लए नहि। सुनू, नहि तऽ अहाँके छी ने। अहाँ ने कौला केने छै माय। दुनू प्राणी। ये सुनू न। तऽ नहि की सुनबै? तऽ जौन अहाँ दुनू प्राणी नाचिके कबुला पाती केलिए, मूर्ति बनेबो, दुर्गा बनेबो, कृष्णा, लक्ष्मी, सरस्वती, तऽ जौन अहाँ अपना दुआरि पर दलान ठटली ई ठानि देबै, अपमान वाला बात कारीगर नहि बाजू। मिस्त्री भिड़ा देबै। ई महारानियो जी के अपमान कर रहल छियै तऽ हमरो अपमान जे कर रहल छियै। हमरा पास मे सामर्थ्य नहि छै जे नहि हम बनेबै। कबुला नहि केने छियै, कबुला अहाँ केने छियै। हम केने छियै। हमर नहियो बनेबै तऽ अहाँके पर माय, ये न सुनू न। की सुनबै? हमरा नहि छै। कबुला कबुला केने मूर्ति छै। अखनी बनतै। माय। एलै हमरा सिखबै। के छियै माय? कारबा मगै लहरि फेंक दैया हमरा। हाँ? जाउ ने बनायब नेट के। के माय? तऽ कबुला करने माय एते बनेतै। नहि, कबुला के तोहर बाप, तोहर बाप बनेतौ। हमरा नहि छै। गोर लगै छै। हाँ, आनंद रहू। गोर लगै। आनंद कहिया रहू। शौक छै तऽ केने गेलियै। गोर लगै छै बाबू, कहू समाचार कहू। बड़ा बढ़िया बड़ा आनंद। खड़ा हूँ ने। मैया आरके समाचार कहू, नहि डाँड़ नहि थर सब एकदम बढ़िया छै, सब ठीक ठाक छै, बहुत बढ़िया। इएह बात लऽ कऽ एलियै कि जे सबके सब कोरे में बैठ ने जाइ छौ, कोरे में बैठ जो। बाबू। एना के करै छ? बाबू। हाँ। बाबू। भौजी आरके केना छै? सब ठीक छै, सब बहुत आनंद छै, बहुत बढ़िया छै। बाल बच्चा छै ने ठीक? हाँ। कहियो नहि एलै देखै लए, भेंट करै लए। अरे बाप, की करे ले तऽ आइ काल्हि के काम काज भए गेल छै ने, ताहि दुआरे रहलै बात कि जे एलियै जे अस्थिर से बैठ जाउ। नाति के हेलो, तुम कनि नीकसँ बैठ। आगे जकरे दुख रहै छै खड़ा दे थर थर। आ बुझाइ जे छै गाड़ी के ठक्कर लगलो, हड्डी में चोट छै, हड्डी छिलक गेलो। बाबू। हाँ। तऽ कोना कोना एलियै? एलियै एहि दुआरे कि जे सबके सबके मूर्ति में माटि ले गेलै माँ भगवती ठंडा जन्माष्टमी के, एकरे छलै। कृष्णाष्टमी के, आ हम अपन नाति के पूजा पाठ के कबुला केने रहियै। कहलहुँ अरे ओहि कता जो कहलियै तऽ नीके कहलियै, लेकिन हम की करब, आब कमबै वाला रहलै हमरा सब। ओहि कता जो ने रे, हे देखी केना पूछै, केना आगू में देखबै छै ससुर के। हमरा आब कए देतौ दाबा ससुर धारा में बाप लए बहिना जा। तऽ इलाज माइयो कए बजै छलै नीकेसँ, अखनी तेल फाटल चिटल बजैत रहै। अहाँके महतारि के बोलिए से ने चचा लिए। आब की करबै, दुख से हमरा सहतै। तेहन कटाह बोली अहाँके महतारि ये, भगवान केना एकरा जन्म देलक से नहि कोनो नहि बुझै छै जे समझ छै, समझ के केना ऊँच नीच बात हे करै हे छै। हे एकर देखै नहि छियै। एकर गान केना केना घुरबै छै, जो ने ओहि कता। हिनको बेटी बाबू। हाँ। जाइ छियै पूजा कर लै छियै। बेबस छियै आब तऽ, हमर जिद रहै छै तऽ किछु भावो नहि छै। हाँ हाँ। ओकरे जिद बेसी रहल के तऽ ओकर घरवला बाहरमे कमबै छै पैसा कौड़ी, हम तऽ अपना अपांग भए गेलियै ने। परिवार में छियै ने यौ मेहमान, अहाँ एना के बजै छियै? आइ अपमान भऽ खट छै गेलियै। भोरे पराते के आयल छै अंगना में? बाबू कहै छै ने, अरे समांग दालि भात कहलकै ने बाबू। हैया। कमेबै तऽ सब माय, नहि। ई के छियै? हमर बाबू छै कनिया। तोरो ए, अहाँके बाबू। बाबू छियै? ए, हमरो बाबू हेतै। कथी के हर हर खटखट छियै? तखन से देखै छियै गनुर गुनुर गुनुर अहाँ गुनुर करै छै। हम कनिया। पूजा करै छलियै अंगना में तऽ देखलियै, देखलियै ने, मतलब सुना ने, कहै छै की कहाँ ने ई बेटीके कबुला केने रहै हमरा नहि तऽ हेतऽ ने तऽ हम जलमठमी दुर्गा नहि बनै छै कृष्ण भगवान, जलमठमीके ठठरी ठाठ बकरा उपाय नहि रहै खलड। हँ, से तऽ कथी हमरो कहै छै? कहना। ठठरी ठाठ लए एलै कहै लए, आब 2 लाख 2.5 लाखके गिरानी नहि खसबै लए एलै। ए, अते बड़की से कबुला उ केने छै, बनेबै हम। की करबह कनिया, हे जकरे समय पड़ै छै वएह कबुला पाती करै छै, वएह देवी देवताके बल प्रताप सँ ने हमे पेंशन बाप कहीं ने बने तब तो। नाइट के तो कबुला कर ले हा तो ओतऽ बनाइतियै तऽ नहि हेतियै आँय? अते ये ना बैठी लगो ना। अरे बाप रे, अतऽ ओतऽ के बात सुन के, सुन के दाइजी, तोहर भतीजा छियौ ने, हिनकर बेटा छियै ने, हमर नहि तऽ भेलै, हिनकर पोता छियै ने। पोता छियै तऽ ओते छियै, बुझलियै ने, ओकर बेटा छियै ओते। अहाँ जे कबुला करलियै, कहै के मतलब कथी? ठठरी ठाठ रहे ने, मूर्ति बना दे, नाइट के कबुला केने छै हमे। हम कुछो नहि करे वाली छियै। दाइ आँय? गे, आइ हे कहै छलियै जे हमर लहिरा मे बड़ धनिक छै, बड़ ई छै ओ छै, के एला ते? धनिक के उ बात रहै छै, कोबला पाती करने रहै छै ने तऽ लोक ससुरे मे करै छै, नैहरा मे थोड़ी जेबै करै लए। हाँ तऽ लहिरा मे करले छलै कबुला अहाँके बाप, आँय? तऽ ओते के एलै? आँय, जुड़े नहि यऽ अहाँके बाप के? कबुला टूटल अरे तऽ तोहर जोड़ू। बाप के एना के बजै छै तू, एना के बज बड़ नहि नीक नहि लगैए हमरा। हाँ। हमरा कहबह कुछो एकटा, सुनबह हमरो? कह। कहैके मतलब ई भेलै, हमर बेटा छियै तऽ तोरो ने बेटे भतीजा भेल, छोटका मम्मी तऽ तोरो कहै छह ने। आ कबुला कए देने छै, बेटा वाला बात छियै। एक साल आबि कऽ केलियै, दोसर साल हम अपने समांग नहि छै, हम कतऽसँ करबै? सब गोटा मिल हाँ तऽ बाँटि कऽ कहतौ एहिमे कए लेबै तऽ जाके नहि ओते हेतै। कर लेते, ओते नहि छै पैसा। टका घर कतऽ से से हेतै? बैठ ना। कमबै तऽ नहि छी। ए, पूरा माय छै ये, मुल्क। ये माय। ओकर घर में टका ये ना सुनथिन ना। अथी, नहीं नहीं। हमरा बने नहि तो नहीं खबर। बाजत होते से कहि देली। हाँ, हमर घर वाला कमाई से सब चीज सम्हारबे करे छै, तोरा आब पैसा घर यऽ। कुछो बनाइ लेतै तऽ ए, अते सोखर सुनै लए हम आ, सुन ले। बाबू। अते सोखर सुनै लए हम नहि आयल छियै। ना मर्द ना एकदम बैठ के नहि सुनबो। हाँ तऽ जाउ ने। पोता छै ओकर, भतीजा छै तोहर, सब छै, हम छै ना ना अरे ना ना कोई नहि। उज्ज्वल बुझली ने, हमरा जे हेतै ना हाँ, जो, जो। कऽ लेबै। जो दरे हाथ में चल। पानी समांग हेतै तऽ हमरे बेटा करतै, के अहाँके नहीं नहीं, भए गेलै, बुझि गेलियै। कबुला सब आओ, मिस्त्री साहब, कलाकार साहब आओ, कारीगरो के लेने आयल रहियै हे। हाँ। हम राति में सपना में देखली अहाँके ओ, भलाई सपना के देखै अहाँके लोक कहै लए। अहाँ भलाई के लड़के हाँ भलाई के लेल एलहुँ काल्हि अहाँके भतीजा छी अहाँके पोता छी अहाँ अपन करू तऽ करू आ नहि तऽ हे जते भगवती महारानी के अपमान करै छियै ओकरामे शक्ति हेतै ने तू अपने सब चीज कऽ लेतै जाउ हम जे हेतै तोहर से हाथ में हमरा चाचा दुनिया में लोग जे अपमान करै छै, हमरा उजाड़े में भीड़ नहि गेलै तऽ फाड़ि के देखा छै, जाउ हमरा घर में ई उजाड़े में चल अबै छै ई लबरा ई बेकारी लबरा आबै छै हमरा दुआरि पर नहीं बनाए के छै मुरुस हम नहि बने हाँ, बना लेबे कहियो जहिया ठीक हेतै ने माय तहिया बना लेबै चिंता नहि करू जबर मोड़ते तब पर हमर की जेतै ए, से से नहि बात से कहि देलियौ ए। ये लड़ा लड़ा नहि कहियौ ए। हमरा के सोच नहि हेतौ घर चाचा में लड़ाई नहि कर हे भगवान चाचा शक्ति हेतै नहि तऽ कम तोरा कर। नहि काज हेतौ। के करै छी के छियै अनकर हे कमाए भाग चलाबै छै छोड़ दे चल ओहिना बैठ नहि, एलै नहि, बुढ़बा सब एलै सब हमरा अंगना मे एलै बुढ़बा आगि लगबै लए आ मौगी कते ठाक से बोलै छै आँय बोलतै ने। ओकर तऽ लाज शरम नहि होइ छै घर वाला ये घरे में आ अपनो ये घरे में बाहर में कमबऽ पड़े तब ने बुझे एकटा छोड़ा हमर बाहर में 5 बरस से छोड़ा के हरिये दा छै कमबैत कला खटैत खटैत बा पग हस टका छोड़ दे। जहिया से बियाह कर ओकर के गेल बेटा छै छै ओकर अपन नहि नहि गेल छै परैस गेल छै देखै खातिर आ ओकर तू बिना से पैसा पठाइ छै चुपन चुप तोरा ठोर पर पटर पटर उठै छौ नहि करबै चल तोरा आबैया हमरा घरमे ओढ़ा ढारी लगबै माये ये माँ हाँ की भेलै की भेलै माये जुलुम भऽ गेलै कथी जुलुम भेलै करू तऽ ने बुझबै अहाँके बेटा के हाँ। विदेश में एक्सीडेंट भऽ गेलै हमरा बेटा का हाँ, वो तोरा घर वाला का गा आईसीयू में भरना है भाग्य हम बनाए जीवे गो कते सतिया छै माँ भगवती का गो अखनी गेलै कहि का गो ये मार गलती भ गेल हमर से की भेलै माय दीदी जुलुम भ गेलै कथी भेलै जुलुम भ गेलै की भेलै हमर घर वाला के एक्सीडेंट भ गेलै विदेश में आईसीयू में भरना देखलो ना भगवान में शक्ति छै आँय अपने तू अथी करला ना कहला कि नहीं हम नहीं बनेबै तुरंत के तुरंत देखा देलकै भगवान हम तो कहलिए अब की जाने के लिए ना जुलुम भ जेतै हेबे करतै भगवान सब सही गलत देखै छै ये बुझला ये हम भगवती मंदिर के हम भगवती भगवान बनाबे ये ये मूर्त बनाबे हम हाँ, तो ठीक भ जेतै से। हाँ तो भगवान से इतने अधिक प्रार्थना करऽ कि हमर घर वाला ठीक भए जाए से हम अथी कृष्णा जन्माष्टमी बनेबऽ से हे भगवान अन्याय। हमरा दुर्गा महारानी के कथी सब होला तुरंते नहि पान तक पान के डंटी तुरंते हम सही कहै छियै हमर जते घर गहना छै सब लगा देबै जते पैसा छै सब खर्च कर देबै लेकिन हम कर अरे सुना ने ठीक भए नहि जेतै कान में ठीक बात हम जाइ छियै माने कारीगर के लाबै लए मिस्त्री के दौड़ले काल्हि ठाढ़ ठाढ़बै काल्हि नहि पान तऽ पान के पाँचो टा एवरी ठड़ा क्या क्या बना देबै बड़ सतिया छै माँ भगवती के एहन के एहन जल्दी के जाओ ना हमरा बहुत जाइ छियै कारीगर के हे माँ भगवती ए बा हमरा बेटा के ठीक कए दे चढ़ा दे नहि पान तऽ पान के डंटी हम पाँचो टा ठड़ा एवरी कए देबै हम जाइ छियै मिस्त्री के लाबै जाइ छियै कारीगर के लाबै चलो, अपनो के सब चीज बना ठीक भए जाउ भगवान।